एको रत्ती एकरा कोड़ि कऽ साग बुनि दही रे बौ, कथी लए हमर सुनत? खाली नवका टीवी आ नवका कनिया लग बैसल रहतै। क्या ने गेलियै, खाली ले जाबऽ सकै छियौ ताबऽ कए दै छियौ, अपने बुझबिही। की भेलो रे बा? खाओ, खाली तू झोल लगबै छी आ की भेलो की हमर भेलो नामे करै दै छियै छी। झौलिया, तऽ हम की करबो? झौल नहि लगबो तऽ कहबो? कोना हेतौ से? कह तऽ छौड़ा के एक रत्ती कभी पीठ पर काम कए दै लए से नहि। एक भोर से धान कमा के थाकि गेलियै है, अखन कोड़ि के साग बुनै खातिर थाकि गेलियै है। सुनी। इहो भेलौ जे दौड़ऽ लेलियै तऽ एक लोटा पानि नेने जेबै। हे कनिया। सेहो तक भेलौ आ खाली आ ओकरा किया किछो कहबही, खाली तू हमरा खटा। हे रौ बा, हे सुनी, नवा नया कनिया एलैया, नया छै, एखन धिया पुता छै घरमे, एक घंटा गपे सपे कर तऽ की हेतै? तू एलही तऽ तू करैत नहि रही तऽ चल हम बाजैत रहियै किछो। हे गै माय, तू तऽ और ओकरा कपार पर चढ़ा देलही है। तू तऽ जेना बुझबे ने करै छी। कनिया जे एलै, हम ई नहि ने कहै छियै जे तू छोड़ि दही या कामो कर, घरो में बैठ टीवीओ देख, गपो कर, लेकिन हमरो ने एक रत्ती हल्लुक हैत। अच्छा ले, आबै छै करतै, हम बोलबै छियै, बुझली? तू ले पानि पी, मन स्थिर कर। हम तऽ स्थिरे केने छी, लेकिन ओकरा समझा, समय हुइस जेतै तऽ फेर ई चीज हाथ नहि लागतौ। अच्छा, ओकरो बाप दादा के ओही संपत्ति पर छै, एतेक करबे चलै करतै, छै। बुझली ने? एतेक नहि। हँ। एकटा तू जेठ छै तऽ तू जेठे जुगाड़ जो ओ ओकरा छोट छै बोला धिया कऽ पुता। लाग, हमरा बड दुख लागल यऽ। देखै छियै 15 दिन से ओ हाथ नहि लागऽ दैया। धिया पुता कतऽ छै, जाइया, खाइ छै, की खेलाइ करैया? छै, नया कनिया छै घरमे, तू बड बाजल सिखली। करबा तऽ कर, कनिकाल स्थिर रह। धौ, तू तऽ और ओकरा बिगाड़ि कऽ राखि देली है। क्या ने गेलियै, धौ तोहर पानि हम नहि पीबै। हे ले, पी पीबै ले के छियै। बाबू ना, बाबू ना। झूठे के आ ले, बलो पी से ले, हमरा पी ले। परेशानी अरे करैत रहै बाजी छै। रे रामलाला। धौ, ए की रामलाल। कहब, कहि कऽ थाकि गेलहुँ हेँ। हेरो भैया बिगड़ै छौ भोर सँ। हेरौ, कतऽ रही भरि दिन रे? सुतले रहबही? आइ काम नहि करबही तऽ खेबही कथी? काम तऽ हेबे करतै भैया, पानि छै कनि लाबऽ तऽ। आरो तोरी देखी केहन बेमान बच्चा छै। कह तऽ भरि दिन सुतल रहे, उल्टे एक हँ, घोट आब की पानि भेलै की तोरा? देतै तऽ हमरो पानि पी गेल। की से भेलै तऽ आब तोरा? बुझते छौ जे तू जेठ भए छौ, ओ छोट छै, तोरा पर सब चीज करबे तें करतै। माया कथी यऽ। लए एते रामा कठोला करै छै? की भेलो से कहो ने साफ साफ। हेलो, झूठो तोरे घेंगे हम तऽ आँखि ई कोनो खोलै बात लए भेलो? चाहै छियौ। हम कहै छी आइ धान कमबै के समय छै, ई बिया बुनबही, ई करबह ओ करबह तऽ ने खेबै। हँ। आ कि सुतला से टीवी देखला से काम चलि जेतै? लोक के कनि देर आरामो जरूरत छै, से बात बुझै छ? तब तऽ तू ओते बीमार पड़ै छ, हरदम खटिते रह। हेरो, हरदम कोना खटिते के रह। समझेबै रामलला के? हगे माय, राति के सुततै तऽ नहि भेलै आराम? अच्छा, धिया दिनो पुता के कनि छै, देर की आराम करऽ करबी? पड़ै छै। कनि काल आराम करै छै। तू एते ऐका नहि कर, तू जेठ भए गेली, जेठ हे। भए छै, तू स्थिर रह। हम तऽ हे, बहुत एकटा भए बात गेलौ। कहब, एकटा बात कहब, तू जब बियाह केने रह तऽ हमसब खट खट जाके करैत रहियै? हे भगवान। हमसब हेलो। सुतल रहियै जाके, की ओतऽ भेलै झूठो से भाईजी? रामा कथी कठोला लए उठेने हल्ला रहियै। आइ कह, आब हम की कहबै? ई तऽ हमरा आब भेलौ। की कहैया नहि आब तऽ कहैया। आब कनियो चलि एलौ। आइ गे। आब आ कह। ई है जाय आ उठा डिस्टर्ब कए दे, भौजी भौजी करे। आइ नींद रौ, लागैया अखन तऽ तोरी। बोलियो फूटै छौ तोरा तऽ कहि कऽ। हाय कनिया, तोहू नहि समझाबै एकटा छह बोरो जे ननिया जा तो कऽ बिछा कऽ पीठी पर सुतबै मदद ननैया मे। करतै से। अखनी तऽ गेबे करले भाईजी, एलै टोल पर से अखनी गेबे करले, कहल कनिका जिरा लै छी तब भाईजी के हाथ मे से अथी करै लए चलि जेबै। हम तऽ कहि कऽ हारि गेलहुँ, बुढ़ियो नहि कहै छै। आब तू एलह, अपन घर सम्पत्ति काम काज कऽ सिखाबह जे जो पीठ पर करो तऽ ने सिखतै अपना सब, आ उल्टे तहूँ चार एकरा दिन से हम बजेने काम नहि करै रहबह। छियै ने, 5-7 दिन से नहि करै छियै, एहिसँ 15 पहिने करैत दिन रहियै से ने। तू हमरा नजर नहि एला है। की कहबो आब हम? अच्छा ले, एते फेर गंध सुन करबै ले ने, छौ, तऽ किया ले नहि? हले बैस तू एहिठाम, या एहिठाम ले बैस तू। कह तऽ या तू बैसना बैठ, से हमही तऽ आबै छियौ। बैसना से काम हमही हेतै तऽ रौ आबै। राम लला? हम तऽ खटि कऽ थाकि गेलहुँ, आबो तू काम कर। की करबै आब हमे कहतै अपने नया करबै। कनिया आयल छै जे सब दिन एकर घर में अहिना होइ एहिमे छै साग बुनलह? से कहता? बैठला से काम भाईजी कथी चलतै? लए हल्ला एते करै दूर छै? हम बुनि देने छियौ। लोक की कनि हे कहतै? कनिये कोनो बाकी दोस छै ने, अपना कनि अनो किया बुनि हल्ला दहन, करै छै? कनि अनो कह बुनि दहन, तोरा बाकी से छै तऽ कनि। धन ज्ञानी तू तऽ हौआ पानिओ पी गेला, कोदारिओ थमहा देला, एते कनिये कहला छै के बाकी, क्या ने किछु रहल नहि कथी हल्ला राखल। केला से नहि होइ छै नहि किछो। हम तोरा से सकलियो, जो हमरा लग से हटा। तू ई अच्छा ओल क्या कहै दऽ छी? हँ। ई ओल बेचबै तऽ खाद देबै, खाद ओ कथी ओल लए? बेचै के नहि छै, साँझ मे कह तरकारी नहि छै, ओकरा कथी खुलि लए के कऽ हम तरकारी खाद बनतै देबै? साँझ कह मे। हम तऽ की कहबो से कह। नहि ई कथी लए ओल रह दियौ ने, बेचतै दूटा तरकारियो हेतै कह ने। देखलिही घर मे इएह नूने छियै भात नीक खेबै? घर खानदान के इएह छियै। घर मे तू तऽ नूने भात हमरो खेबै नाक सब ने? लोक कटेबै। देखै लए नहि ने आबै छै, अपना घर मे नून तेल खाइ कह छै की खाइ छै बुझि नहि गेलही खाइ ने? छै। ले जो, ओल पठा देबो हम। कंजूस आब सब संतुक कोइ भए मानै गेल। छै तोरा आरके, कंजूस मे महा कंजूस छी। तऽ तोरा जकाँ फोंक बताशा बनतै? तू तऽ लफुआ भेलक, एके दारू खो पियै छै, पी ना शराब पियै ऐश छै, कर ओल खाइ छै, ऐश कर। बदारी खाइ छै, केरा खाइ छै, जे देखै छी बापा संपत्ति से सब चीज खा पी ली। कथी कह तू तऽ तऽ नहि सिनमर के आवारा भए गेलैया एको बेर घर तू आश्रम पकड़ै छी आब ओहो बाजै छौ नव कनिया छौ सुनै छौ की ए, जो, कहै जो, छौ तोरा के सब चीज जो हम कह जा, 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 नहि हम जो अपने हम अपने कए लै छियै भाईजी, हेरो कथी बो, ला झगड़ा हम करै कए लै छियै? छियै नहि, जो हम अपने करबै, हम जा, ओलो जा। लग पठा देबो तू सब जो जा बड़ जा, जो। बड़का हीरो पनी झाड़े ले जो, एक जो। हाथी कोरल ने ते खाली हीरो पनी हम झाड़े छौ कोरलिए कमेलिए सब चीज करबै ए, बुझि गेलियो छोड़ दे, हम भाग, जो, छोड़ दे, हम अपने तोरा करबै। सुनै छौ जेठ भए के लोग ओना नहि बाजै छै ए जाओ अंगना जाओ ले चल ओहिना चल, ई मुँह लागल बजते नहि रहै रहै। तू चलि जा एक रत्ती हम सुतै बुझै नहि छियै छै ई कि हमर हर भाय हर छियै हर हम हर चिन्है करते छियै रहै टेंशन छै। नहि ले हम अपने सब चीज ए, करबै आ कनिया, करै छियै लोक जो सब बहुत छियै बाप जो समान भेल छै ई तऽ हमरा की कहबऽ पोसला के आब की कहियऽ केहन बात एकरा कुछो समझ हरदम नहि बोलबे छै। करते है छै ने कखनो कखनो बोलै छै कहऽ तऽ हरदम हम धने कोनो रहै छै बेजा कहै हरदम छियै। धने रहै छै एकरा बुझै के समझे नहि छै पिकअप पकड़ि लै छै हेरो बात जो ने आब हम बुझलियै चले जाइ ओल छियै। तोरा खाय के मोन छौ हम नहि बुझै छियै रे ले, तू जो, हमर जो, भाय ले, छी तऽ ले, जा ले, कनिया ले, जो। हम हैया ओलो कोड़ना आबै छियौ जो माय के जो ओकरे अथी करिए शांत हम ओल आ बाड़ी बुढ़ना चलि आबि रहल छियौ जो अच्छा, ले। बुझलियै जे हेबाक छै पानो सएह चढ़ा दे कि हेतै ओलबामे पटाइयो दै छै, हँ पानि जो जो बुझलियै चल। हम हैया उखाड़ने आबै छियौ कहि कऽ जो अपने जेहन करबह तेहन रहबै हम की कहबो आ ले या देखै बड़ छौ बड़ नहि लोक। कर।